छै बुझियौ एहि सबके सहयोग समर्थन सबसे चलैत रहै छै। आ हमसब चाहै छियै समाजके ऊपर जे मिथिला आन्दोलनमे पाछू रहि गेल छै तकरा सक्रिय केना करी, आ ताहि काजमे संस्था लागल छै। एहि सबमे अपने देखने हेबै विगत किछु वर्षमे कनि अगला अनुभव सेहो हमरा सबके भेटल, कतेक ठाम विरोध फल्लाँ चिल्लाँ सेहो झेलय पड़ल, लेकिन आब हमसब संस्थाके एकदम सही दिशामे लऽ जा रहल छियै। आ कोइ विरोध करै छै, निंदा, हर चीजके हमसब आब झेलै लए तैयार भऽ गेल छियै। आओर एक दिन ओ दिन बहुत दूर नहि छै जब मिथिला आन्दोलनके एते गति भेटतै जे समाजके जे वर्गसँ शिकायत छलै सबके जे ई वर्ग कहियो आगू नहि आबै छै, मिथिला मैथिली काजमे आगू नहि रहै छै, ओहि ओ वर्ग ई आन्दोलनके अगुआ वएह वर्ग बनैवला छै। हमसब आइ अखनो हमसब अहाँ कहबै जे सुच्चा मैथिली हमसब किया कहै छियै? सुच्चा मैथिली एहि दुआरे कहै छियै जे हमसब बहुत पढ़ि लिखके बहुत आगू बढ़ि गेल छियै, लेकिन अखनो गाँवके जे गरीब लोग छै, जे दरिद्र लोग छै, मैथिलीके ओ शब्द ओकरे लग सुनै लए भेटत जे हम अहाँ छोड़ि देने छियै। अखनो अखनो गाँवके मुसहरीमे अहाँ चलि जाउ, अहाँ जे धनुटोलीमे चलि जाउ, ब्राह्मणी टोली गरीब लग चलि जाउ, अहाँ देखियौ जे शब्द अहाँ बिसरि गेल छियै। अखनो हम अहाँ झगड़ा करै छियै तऽ अंग्रेजीए बाजऽ लगै छियै, लेकिन ओ वर्ग ओतऽ छै जे अहाँके रानी बैठौकी सेहो मैथिलीएमे करै छै, सार वाहन चोट्टा मैथिलीएमे करै छै, ओ खिसियेलाके बादो छै हिन्दीके प्रयोग नहि करै छै। तऽ हम केना नहि कहियै समाजके ओ वर्ग सुच्चा मैथिल छै, तऽ हमसब ओकरे सुच्चा मैथिल कहै छियै। हम अपन भाषा संस्कृति बिसरल जा रहल छियै, शहरी भऽ गेलियै, बेसी पढ़ि गेलियै, लेकिन समाजके जे अनपढ़ गरीब दरिद्र वर्ग छै वएह अपन भाषा संस्कृतिके समेटके युग युग से समेटने छै, आगू वएह समेटने रहतै। लेकिन ओकर समस्या ई छै जे ओ मैथिली बाजै छै, लेकिन ओहि बातके ओकरा आभास नहि छै जे हम जे बाजै छी ओ भाषा मैथिलीए छै। ताहि लए हमसब प्रयास कर रहल छी जे ओहि वर्गके ई आत्मबोध भऽ जाय जे हम जे भाषा बाजै छियै ओ मैथिली छै। आ जहिया ओ वर्ग बुझि जेतै तहिये अहाँके बिहार सरकार मैथिलीके प्राथमिक शिक्षामे शामिल सेहो कऽ लेत और हर सरकारी ऑफिसमे मैथिलीमे कामकाज सेहो हेतै और नेना भुटका सब मैथिली पढ़तै तऽ जरूर छै जे एक दिन मिथिलाके सेनानी बनतै। और संस्था विषयमे बता दी, संस्था 2015 मे रजिस्टर भेल छलै, राष्ट्रीय स्तर पर रजिस्टर छै। ओहिके बाद बहुत रास एक्टिविटी सब भेलै हन। अहाँके बता दी जेनाकि हमर अध्यक्ष श्री सुधीर ठाकुर जी कहला कि दरभंगा के बहेरी ब्लॉक के बंडुली गाममे हमसब एकटा सुच्चा मैथिल संस्कार शाला सेहो चला रहल छियै, जाहिमे बच्चा सबके मुफ्तमे स्कूली शिक्षा के संग संग मैथिली के पहला क्लास से 5वां तक मैथिली में मुफ्त शिक्षा देल जा रहल छै।